कियाकि अहाँ सबके बुझले मौस आ मृत्यु दुइएटा चीज सत्य छै। मौसमे झोर पड़ि गेलैए, धीरे धीरे आब खदकैत खदकैत एकदम एक नंबर भऽ जेतै। गमक आबि रहल छै आब। बसिया भात, दही, मुनगा, मुनगा वाला दालि छै ने। ई दे दशा ठीक ठाक भऽ गेलैए। मिठका पूरी छै माँ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। आइ छै बसिया पाबनि, एहिमे बसिया बसिया चीज सब खुआबै छै, बड़ी भात ई सब, आ मासुके व्यवस्था सेहो रहबे करतै आइ, किएकि लोकसब मीट खाइ छै तऽ मासु तऽ हमहूँ देबै। सबसँ पहिले जिम चलल जाय, किएकि अपन काज जे छै ओकरा नहि छोड़बाक चाही। आ जिमोमे आइ एकटा टारगेट रखने छी, 120 किलो मारबै छाती पर, मतलब चेस्ट पर। चलू ओतहिसँ शुरू करै छी ब्लॉग, जुड़ल रहियौ, मजेदार हेतै, मजा एतै। जिम पर आबि गेलहुँ हँ, देखै छियै वर्कआउट चालू छै। 120 एकटा जेतै नहियो जा सकैए, एकटा के कोशिश रहतै 120 पर। बाबू हर हर महादेव। पार लगेगा। हाँ छोड़। हेलो যেতে এখানে এখানে যেতে। आइ के वर्कआउट खतम। ई देह दशा ठीक ठाक भऽ गेलैए। चलू तहन आब एतऽ गेलाके बाद माउस पर फोकस रहतै। स्नान ध्यान भऽ गेलैए, किएकि जुड़ शीतल छै। जँ कनिको अनठिएबै स्नान करैमे तऽ बुझै छियै ने, सोटा जायब एकदम, मतलब थुरि थारि देत मम्मी। कोनो गुंजाइश नहि छै। तैँ स्नान पहिले, तकर बाद तऽ भोजन हेबे करतै रवैस कऽ टाइटमे, किएकि अहाँ सबके बुझले मौस आ मृत्यु दुइएटा चीज सत्य छै हमर भाषामे। बसियो पाबनिमे मौसके व्यवस्था, किएकि मौस जे छै बुझिते छियै, मौस आ मृत्यु दुइएटा चीज सत्य छै। मौस बनैके प्रक्रिया चालू। देखियौ, ये हमर मम्मीके सीट छै, अखन सीट पर बैसलै नहि। आ ई गैस अहाँके सब घरमे भेट जायत देखै लए। ई भेल गैस जे बारल रहै छै, मतलब ई साइडमे रहत, एहिपर खाली माछे माउस बनत। प्याज लहसुन करू तेल टा पड़लै अखन। माउस आधा किलो हो रही है। माउस के माउस लेकिन जो जो बनै छै तो तो सुंदर लागल लगै छै देखैमे नहि यौ। अखन बुड़बक जेना बुझाइ। माउसमे झोर पड़ि गेलैए, धीरे धीरे आब खदकैत खदकैत एकदम एक नंबर भऽ जेतै। गमक आबि रहल छै आब, खुशबू एनाइ शुरू भऽ गेल छै माउसमे। छै आब खा कऽ देखबै तहने बुझबै केहन छै। हृदय जुड़ि जाइए माउस खा कऽ हमरा। जुड़ शीतल वाला है। देखियौ कथी सब छै, कनि बताबी ने तहन ने बुझबै। भगवती के चढ़ायल छै। भगवती के चढ़ायल की छै? ई कथी छै? बसिया भात दही। बसिया भात दही। बसिया पाबनि। मुनगा, मुनगा वाला दालि छै ने, बड़ी छै, आमिल छौ, और इम्हर आम के चटनी। आम के चटनी छै, परोड़ के भुजिया, भिंडी के भुजिया है, या बड़ी स्टॉक में थोक में बसिया खुआयल जायत हमरो सबके। की कहै छी, बड दिक्कत छै। आइ बसिए खाय पड़ै छै। मौसमे एखन टाइम छै, मौस झपा गेलै, खदकतै धीरे धीरे। बुझिते छियै, मौस बनितो छै धीरे धीरे, पचितो छै धीरे धीरे। ताबे बड़ी भात, ई बसिया भात आ बड़ी खाए पड़तै आ खेबाको चाही, कियाकि मिथिलाके रीति रिवाज छै बसिया भात आ बड़ी। इहो एकटा मिथिलाके बुझियौ केहन केहन चीज सब छै, सब कतहु नहि छै, अपन मिथिलेटामे छै सब। स्वदगर लगै छै, लेकिन बढ़िआँ छै। रुचि रुचि खुजल है हमर, लेकिन कहू खायमे मोन नहि लागि रहल है, कियाकि चोट केने छियै माउस पर। ध्यान अइ माउस पर। माउस कते काल लगतै बनैमे? आधा घंटा। आओर मोन किया घोर भेल छौ माँ के? लोक सब कहैत रहै अहाँ खाली माउस खाइ छी। की कहऽ चाहै छी? हमर माँ शाकाहारी छै ने गए, खाली बनबै छै। देखने मुँह लटकल छै, एहि दुआरे शाकाहारी छै, बनबऽ पड़ै छै। तोहर मुँह दऽ देलियौ ढंग से कपड़ा के। आब लोक अहिना देखै छै। हमर माय छै से बुझी तू कते भागवंत छै। तू हमर बेटा छै तऽ भागवंत छै, हम तऽ माय तोहर छियौ। तू अपन भाग के देख। आ मारे जाइ छै हमरा से लोक सबके झूठ बुझाइ छै। तू मारे छी कहै छियै तऽ लोक सबके झूठ बुझाइ छै तऽ बुझा दे, आर बढ़िआँ बात छै ने। मारे छै ने से कही ने ईमानदारी। हरदम नहि मारै छै, गलती करबही तऽ मारे पड़तौ ने। गलती करबही तऽ मारबे कर। देखै छियै, अहाँ सबके झूठ बुझाइ छलै। मौस भऽ गेलै कम्प्लीट। लारि कऽ देखबै छी। वाह, गमकै छै एक नम्बर। दोसर अंगना तक गमा पहुँच जाइ छै मौसके। माँ, घी सब कखन देबही? कनी कालमे घी लऽ कऽ छौकेतै। घी के छौका। जीर पड़तै एहिमे? ई कथी छै? हींग, जीर। जीर तऽ सब चीजके छौकै छै जीरे। सब चीज के नहि छौकै छै। दालिओमे तऽ जीरे पड़ै छै। की करबै? घी गमकै छौ? अपने बनेने रहे? कनि कऽ गमकल। देखै छियै, माउस लए कऽ एना धपायल छियै से देखियौ। तेजपत्ता। आइ भात ठंडा भऽ रहल छै। आहा माँ, कते गमकै छै गे। ओहिमे कथी बनेबै? आलू भुजिया? हम आलू भुजिया नहि खेबो, स्वाद खराब भऽ जाइ छै। मिठका पूरी छै। वाह, इम्हर बेलाओ रहल छै, इम्हर अथियो भऽ रहल छै। नया गहूँम जे होइ छै तऽ नवका गहूँम के छै। हँ, सबटा नवका चढ़ै छै भगवतीके ने। एहिमे सबटा नया चढ़ै छै, नवका चाउर, नवका गहूँम। चाउर के तऽ नवका एतै टाइममे। नवका गहूँम चाउर नहि, राहरि दालि चढ़ै छनि मुनगा दऽ कऽ। फेर ई चढ़ै छनि, पूरी चढ़ै छनि, बड़ी चढ़ै छै। तऽ ई एते चढ़ एते क्या बनेलियै? तऽ फेर रहै छै तऽ सब प्रसादो खाइ छै ने। सबके खायल है। लेकिन हमरा ध्यान रहैए एके ठाम, बुझले छौ कतऽ ध्यान छै हमर? हैं? नीक छै। मौस पर। चूल्हा सबके पूजा होइ छै आइ तऽ कथी चूल्हाके खाय लए दै छियै आइ? रेस्ट छै पूरा के। आइ रेस्ट छै, छुट्टी छै। सवेरे बना लै छै, सवेरे सवेरे पूजा कऽ दै छै लोक दोपहर से, फेर मम्मी खाना पीना बना कऽ अपन पूजा कऽ दियौ ने। हँ, पहिले पूजा। ओहो चूल्हाके केलियै? हँ। किचनोके केलियै? के ओहो चौकैठो सब होइ छै, सब दुखा के। चौखट दुर्खा सबके ई चूल्हाके। भऽ गेल। तऽ जरिते छै, छुट्टी कऽ देबै ने आब। आलू भुजिया बना कऽ भऽ गेलै छुट्टी। देखै छियै, ई सब रीति रिवाज आब अहाँके विलुप्त भऽ रहल है। सब घरके पूजा हेतै। चौखट जे होइ छै, चौखटि के। मुख मतलब पहिले मुख ले लोक ने एकरा। पहिले कोन पत्ता पर होइ छलै? चिकनी पत्ता। चिकनी पत्ता पर, आब केरा पत्ता पर। चिकनी पत्ता आब नहि भेटै छै ने। तऽ बसियाए खाना भेटै छै घरोके? चौकट से। बड़ी भात। बड दहियो छै। दही बड़ी से चढ़ाबै। बसिया खाना। पूरी। कथी फोड़ी तऽ ओकरा बेसी भऽ जेतै, ओहो दिक्कत। बस, कनिक आओर दऽ दे एक रत्ती आओर। आब देबै, लेट भऽ जेतै। बस, हँ। झोर कम, झोर नहि। पीस सबटा माउसके सब पीस अमृते होइ छै। हँ। बस बस बस। माउस भात आ धरती पर सबसँ बेसी नीक इएह लागैए, माउस भात। पंखा चला दै छियै, गर्मी छै। देखियौ, माउस भात, किछु नहि एकरा सङ्गे चाही हमरा। एकरा छै, देखियौ, माउस देखे के लागि रहल एक नम्बर। पेटबे कि लोटबे, आ माउस तऽ खेबे करबै। आ बड्ड आदमी कहै छथिन जे एना ब्राह्मण भऽ कऽ, एना भऽ कऽ माउस खाइ छी, माछ खाइ छी। देखियौ, मिथिलामे हमरा सबके माछ तऽ बुझाइए जे सब शुभ काजमे, अशुभ काजमे, सबमे यूज होइ छै, इस्तेमाल होइ छै। आ माउस भगवतीके सेहो चढ़ै छै, तऽ मतलब छागर चढ़ै छनि तऽ प्रसाद। तऽ मैथिल ब्राह्मण खाइ छै ई दुनू चीज। जिनका सबके जानकारी नहि अइ, ओ सब जानकारी लऽ लिअ। बाँकी हम बेसी ज्ञान नहि देब, फोकस करै छियै। आनन्द महो महो एकदम, मतलब जे कहै छै ने, से सिद्ध भेल छै। एक नम्बर लागै छै खायमे। आहा, की कहै छै, सहीमे कहियौ ने, मासु भात के नहि छै एकटा अलग आनन्द, प्रेम भऽ जाइ छै एकदम खायमे, नहि? मासु भात खाए दिअ, बुझलियै? अहूँ सब ई वीडियोके देखियौ, देखबे के लिए पूरा खूब मोन लागल हैत। शेयर कऽ दियौ एकदम आ कमेंट बॉक्समे बताउ जे अहाँ सब आइ बसिया पाबनिमे जुड़ शीतलमे की सब खेलहुँ। ठीक छै, तऽ फेर भेट हैब अगिला ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली।